चुप। ने लड़का है ने लड़की, त बियाह केकरा से हेतै? घरे से अहूँ सब बड़का कुंडनिया खुद हम छियै। अहाँ ओहि बात के टेंशन नहीं लो। एना कैला तू नहीं बुझै छी ठसकी, जे चीज नसीब में नहीं रहे है ना वो आबो के वापस भ जाए। हमरा जेना बुझाइ है हमर कोई पीछा कर रहल है, आ ताकै छी तऽ छेबे नहि केलै केओ। हमर भ्रम होते। बिजली, बिजली, सुनू ना। बिजली, सुनू ना, कहाँ जाइ छी? हमरा अहाँ से बात करे के है। बिजली, बिजली, सुनू ना। बिजली, सुनू ना, कहाँ जाइ छी? हमरा अहाँ से बात करे के है। बिजली, हमरा कोनो जरूरी नहीं है अहाँ से बात करे के आ सुनै के। बिजली, अभी अहाँ बदलि गेली। हमरा लेल 1 मिनट के समय न निकालि सकै छी। हम अहाँके हाथ जोड़ के कहै छी बिजली, बहुत जरूरी बात करे के है, कम से कम सुनू 2 मिनट मात्र। बिजली, क्या बेर हम अहाँ के कहू, अहाँ से बात करे के लागी हमरा पास टाइम नहीं है, आ झूठे फूसे के हमर रास्ता रोके के कोशिश नहीं करू। हटू एहि जैसा। हे, हमरा साथ बेसी नाटक न करू, कहि दै छी। हम प्यार से अहाँके कहै छी तऽ कल हमर बात समझै छी अहाँ। कल हम अहाँ के बात मानू हैं आ कल अहाँ के बात समझू? अच्छा, ठीक। अकेले दिन अहाँ के अच्छा इंसान समझै छली, लेकिन अहाँ सन के इंसान नहीं अपना जिंदगी में कहीं नहीं देख लिया। एहन इंसान अहाँ देखबो न करब। आब अहाँ प्यार से न छी माने वाला, अहाँ के साथ जबरदस्ती करे पड़ती हमरा की। जबरदस्ती उठा के ले जाए आ जबरदस्ती संडुआब, जबरदस्ती ब्याह करब अहाँ से हम। हे, अहाँ नहीं औकात से बेसी बाजि लेली। बिजली, ई थप्पड़ तू यहाँ ना यहाँ मार ले, यहाँ ओए के बदला तोरा से लइए लेबो हम। तोरा हमरा चंगुल से ना ब्रह्मा ना बचा सके, ब्रह्मा। इह, बड़ ब्रह्मा विष्णु करे वे, ब्रह्मा विष्णु दोसर तरह हमर नसीब लिख देलकै। एते दिन से तू हमर प्रेम देखले रहली, आब तू हमर नफरत देखबे। जितने ईमानदारी से हम प्रेम करी छी ना, वैसे ज्यादा शिद्दत से दुश्मनी करी छी हम। हमहूँ तोहर नफरत देखऽ चाहै छियो जे तू कोन हद पार कऽ सकै छी। तोरा जे करे को ने कह ले, लेकिन ई बात तू कल नहीं समझै छी, हम तोहर नहीं रहि गेलियो यो। देख बिजली, तू हमरा गलत कदम उठावे पर मजबूर न कर कि हम तोरा से बहुते प्रेम करी छी। आ! आ! चल बेटी चल। हम बुझै छलियै, बुझै छलियै कि शरधुआ तोरा जरूर कुछ ने कुछ करतौ। चल बेटी, हम तोरा कपड़ा ला देब, चल। देखै छी करफोटा कहाँ एलै अभी तक नहीं आइ। आ सब कोई चलि गेल होते हरदी रसम ने गाम वाली काकी बचबो करते टाइमो भऽ गेलै। एकरा उ अते खूब बवाल नहीं करत। ये भौजी ये हमरा ये बैठा देने आ ई घर में नुआ सब पहना लगले कहतब हम कभी तक नहीं बैठबा, जल्दी आओ ना। ये बौआ कम काम है है का तो पहलावे साड़ी और पहलिएगा नहीं आयल है बुआ और का कोई आइले अभी तक नहीं से कहता आ ये बैठले बैठले हमरा दांत दुखा जाए। यार पठिया कर लिए गई मौगी और के बजा का ना वो इनर जितवा है ना जब तक जाता तक सटले रह जात, जरूरी काम रहो चाहे कुछो कुछो ने बुझे हम कथी करू। ये भौजी ये इनरजीत केकरो बोलबा नहीं गेले वही भोज लगेले देखा गेले है बुझलिए, आ जाओ ना बोला के आओ ना जल्दी। हे सब कोई के कह देने छिए आवे के रहते त औते नहीं आवे के रहते त हम नहीं छिए ओते टेंशन ले ला, हम अपन दियोर के हम अकेले हरदी रसम कर लेबे हम ओरिया बजाई छी। हो तो जाओ जल्दी लके आओ, जल्दी लके आओ जाओ। भौजी कते लेट लगी जल्दी करते से ये जल्दी करो। बाप रे बाप। देखी तब दोसर कोई के बेटी के जे रही हल्दी रसम तो हम सब गेली तो लगैली तो बैठबो करै छी आ धोछिया ई सब अबै है लगा दे आ भागि जाइ है बैठबो नहीं करै है। गे my आब हमरा एजे कते देर तक बैसे ने राखबी और कियो हो आवे वाला? गे बेटी के धीरे धीरे सब अइतै नहीं कहि आयल छी सब गोरा के बुझली। यही काकी भऽ गेल हल्दी रसम। बाप काकी बाली अहे कनिया तोरा सबेरे नहीं आबक चाही। पहिले हरदिया लगाबै है जाय है सब गोरा बेरा बेरी लगाइए दै छी की लगाओ ना जाओ ना है दीदी हम लगा दै छियै। लो काकी अहीं लगा दी पहिले तब हम लगेबै। जते लेट के लागल गई यहाँ के कनी लेट लागल है नी कनी लेट लागि गेलै या हम एहने करब। हां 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 कर कर हे बैठो जेना नहीं होतै सब यब हे मदर खसा के बैठू त बैठू एगी बैठू एगी या त जाओ ना मुंह सोझा देखबै है क्या जाओ एगी बैठू एगी बैठू लगवा दिया है कनिया के तब तू हमहू लगाई लगा लेली काकी कहियो ना काकी के लगा दिया लगा ले हां देखी लगाओ लगाओ लगा दे लगाओ तैयार के तैयार गीत एगो उठा दियो ना अपना बेटी में अपने के ना हम उठाए ओ गबियो ना गबियो ना हम बेटी के ब्याह वाला बेसी गबी नहीं त ठीक रहिए। हां अब पड़ोसनी त बाद में गबते पहिने अहाँ जमा वाला लिट्टी खा ले। यहाँ बेटी में हम रची कुदै कुदै कर देखी छै त ओहिमे नाच देब हम के कि हम के बेटी के ब्याह में कल आदि रसम कर देलिए आ कल नाच नाच के कर देलिए। त एना जे करै छियै अहाँ कहबै तब ना। आइयो दीदी अहाँ के बेसी लाज लगैया आय यही काकी गीत गाओ ना जल्दी। गबै है गबै है उठाइयो दीदी। गे my नहीं गईते गीत त छोड़ दे ना कने जिद करै छी हम जाइ छु घर। यही बौआ कला एते वक्त आइ छी आदमी सब अभी आवे के बाकी है बैठू ना। के गाना सुभे हो सुभे ये लई सुबह के लगाना सुभे हो सुभे पहिला हरदिया पहिले पापा चढ़ाओला पीछे से आमा सोहागिन हे। लहरदिया जो भैया चढ़ावे पीछे से भाभी सोहागिन पहिले जे हरदी जे जीजा चढ़ा पहिले हरद पीछे से दीदी सोहाग। गाओ ना काकी आरो। हमारा फरकी भौजी हरदी लगाबे हमारा फरकी भौजी हरदी लगाबे ना। पर दिया रहता खुशी से नाचै छै ना हमारा बड़की भौजी हो एकदम नाच। सुन लड़की के भाई जैसे गई सुन लड़की के भाई जरा नाच के हमको देखा। पागल छी हमरो ने शर्ट नाच के जा अहाँ पिताई छै कहला कथी करके काकी और एले लगा के चलि गेलै अरे। कहलके लड़का भाइयो के लगबा अरे तोरा एक रति खुशी बर्दाश्त नहीं होयो से कहता आइ हरदी के रसम है हरदी लगाइए देलको त कथी रे हरदम झगड़े के मुंड में रहै छै तो आइ भैया तोरा नाच के अभी नाच हमरा भोज भात देखऽ पड़े है बुझला आ 5000 रुपया लाब छोरा सब पार्टी मांगे राति में हम सब नचबे छौरा सब मांगे है गांजा पिए ला। न ये बियर तियर पिए ला कहलिए कतऽ है चाउर कहू ना हम लऽ जाइ छी घर में है जाओ लऽ के अहाँ बहुत दिन अहाँ सब नाचू झगड़ा कर छै तऽ अहाँ कतऽ छै झगड़ा करे 5000 रुपया कत कत या छोड़ नाइयो के दिन में कथी कर छै 5000 मांगल के दांत में अपना दुनू के नाच नहीं है भाभी ओते हाय जा ए करे जा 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 हमारा के ऐसे मत तारा बाबा ए जो ए करे जा नाच रे बेटी ए कन्या है नाच आव हां ना एना एना ये का केना वाला या मुंह के कर कर के नाच नाच ये का के अब सब नाच बुआ नाच के नाच ये नाच एना नाच केना के केना हमरा बेटी के बियाह होता नाच नाच के तैयार ये नाच न बा नाच न अब सब नाच नाच हे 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 हाय के भैया के दैया कते नीक लगै है कनिया कहै छौ रुक ना बने लेबो पानि कहै छौ पोठिया के किडनैप कऽ लेलकै मेहमान के किडनैप कर गए मोबाइल तोबाइल जमा आ गेल हमरा दौड़े के के दैया के के कर के बेटी किडनैप हमरा नहीं होता के करलक नहीं करलक हमरा मोबाइल में फोन आयल छलै वएह मोबाइल में के नंबर दैया के फोन फोन अभी हमरा में आओ हेलो हेलो पहले तो हमर बात सुन क्यों माय क्यों हे हम चिन्हबे नहीं करै छी तोरा के अच्छा तू कैला फोन कैले ह तोरा अपना बेटी जमाई से प्यार हो कि नहीं हमर बेटी जमाई गदैया कथी भेल हमरा बेटी के यानी हमर बात सुन कुछो नहीं भेलो है तोर बेटी जमाई हमरा अंदर में हो पुलिस के ई बात जानकारी नहीं होए के चाहिए बुझी पुलिस के ई बात जानकारी भेलो तो हमार से बुरा क्यों नहीं होता बुझलिए नहीं नहीं पुलिस के नहीं कहबै कैला कहबै सुनू ना सुनू ना बाबा कथी भेलो माय के छौ कोन गए फोनो काटि देलकै के छलो कोन गे बिजलियो के किडनैप कऽ लेलकै गै ओ भगवान कथी भऽ गेलै हमर पोठिया देवर के हाथ ले किडनैप कर लेलकै आ बिजलियो के के एना करे नहीं करे है का ये के आदमी कहने है दुनू गोटा के कोन माय तोर फोन कहने चले हम जान गेली के है हमरा शौक लगै हौ बम बम पा ये हल्दी रसम तऽ कर लेलकै आ बियाहो आब करतै इहे चढ़वा करै हौ कुछ ने कुछ इहे कहने हौ भेल देल पै पानी फेरा चाहे गे बेटी तू सही कहै छी माय ई पोठिया के आ बिजली के किडनैप करौने है बम बम में ई कोई फुटा के घर में ने आग लगा देलिए त फेर कथी ले हमरो नाम फ्रूट ने चल तू चल न ओ बोलो ना कैला तू शांत भऽ के बैठल छ तोरा मनसाय की छ आब आँय तोरा कई बेरी कहियो हम सब बात तू जानबे कर छे तैयो अभी हमरा से पूछे तू ओ बुझै छियै कि कांच कुमार रही तऽ सबके सब जने लोभ भऽ जाइ बुझलह लेकिन ई बात आब नहि चलतऽ से बात बुझि रह एगो बात कहते एनर्जी तू तो पढ़ल लिखल छे तोरा पास तो दिमाग है। आ तू जानी छी कि हम दुनू प्रेम करी छी तू कथी कहले रहे कि तोरा साथ देबो हम जे करे पड़तै से करबो आज तू बदलि रहल छे हमरा ओ बम बम भैया हम साथ केना नहि दिए आब हमर भैयो आ हमर भाभियो चाहे कि घर बसाबी आ ओहि जगह पर जाके तू आब तेरी मेरी करबा तोरा उचित बात बुझाए ओ दोस्ती यारी हमरा तोरा घर से है बुझलह आब ओना नहीं कर अपन हाथ पैर तू समेट के रह बोले में केना फर्र बोल देली सब बात लेकिन तू हमरा जगह पर रह के देखी तोरा पता चल तू दर्द तकलीफ कथी के ओ कहै भैया तोहर भावना हम बुझै छियै लेकिन एगो बात और तोरा हम समझाबै छियै देख सब कुछ भऽ गेलै हल्दी रसम सब सब कुछ भऽ गेलै बुझलह आ बियाह में जे तू तेरी मेरी करबह ई चीज हम भूलि जेबह कि तू हमर दोस्त भैया छ बुझलह ओ आब हम भाभी हमरा घर के इज्जत बनि गेलै बुझलह हमर इज्जत तोहर इज्जत नहि है आउ आइ से तू ओते तक ई बात कखनो तऽ केना नहि सोचै छ तू तऽ हम कथी करियौ से तू ही कह ने हम तो अब कोशिश करी छी ना हम भूलि रहल छी ओकरा हमर बात माना भैया तू बियाह शादी होते इजर रहबह तोरा दुख तकलीफ लगतौ बुझलह ई गाँव छोड़ के तू चलि जा कनी दिन ला बाहर सब कुछ भुला जेबह तू बढ़िया बुद्धि दे रहल छी भाई तू लेकिन हम तोरा कहै छी सुन तोरा उहे मन हो ना खुशी से शादी बियाह होए हम न डिस्टर्ब करी हम तोरा वादा करी छी हम न डिस्टर्ब करबो तोरा भैया के बियाह बिजलियो हमरा इतने बात कहल या हमरा खुश देखे चाहे छी ना तो हमरा शादी बियाह में हम डिस्टर्ब न कर जब सबके मन इतने हो तो हम पागल छी जे जब डिस्टर्ब करे रे वएह बात तू हल्दी रसम में चलि गेल रह बुझलह हमरा कोई आदमी कहला तू झांकी मारि के देख बुझलह पर्दा के तर दऽ के ताहि दुआरे तोरा गोर लागि के कहै छियै भैया एहन काम नहि कर अब झांकियो मार के न देखू तू जेबे नहि कर ओहि जगह पर जेबह केला जैसे तोरा तकलीफ लगतह अच्छा आरो कोनो बात हो ना हम इएह समझावे ला तोरा हम बोले ने छलियै जे बुझलह बैठ तू देखै छी बच्चर वाला के एको रत्ती है दिमाग कोर फुट्टा के घर छोड़ के पोरा पर भरि राति सुतल है बुझाइ पागल भऽ गेलै हमरा ने एक दिन एकरा रांची लऽ जाय पड़तै कोर फुट्टा नहि तन केना भरि अगना लगा देने है बटर खसुआ नहि तन की आर के धऽ देने हमरा आगे धोछिया बम बम का हो डकूबा के घर में रखने छे कहूं खुनिया अरे काकी एना केना बजै छी अहाँ सब कथी भेलै ई गम चिड़ी जेना मालूमे नहीं हो तोरा कुछो ये काकी हमरा कुछो नहीं मालूम ई कहू ना कथी भेलै तोरा मालूम केना रहतै एकर दियोर है किडनैप करो ने ने त दियोर के छोड़ के अहाँ तोहर आ हमर भऽ जेता ये दीदी कथी भेला कहू ना खोल के तो के बिजली के आ हमरा न्योमान के अपहरण कइने हो बम बम अपहरण ये काकी जे हो से हो केना बाजै छियै हमरा देवर पर कलंक नहीं लगाओ हमर देवर एहन काम नहीं कर सकै छै आहा हा तोहर दियोर ने करो ने हो त के करो ने हो प्यार करे छे तोहर दियोर आ किडनैप करा देतै के अमेरिकन के आदमी आबि का ये दीदी बुझली उ पागल जखा करी है लेकिन एहन घटिया काम नहीं कर सकी हम बम बम देखिए तू ओते ओकर बात झापे के कोशिश में नहीं रह अगर वो किडनैप करो ने हमरा कह देला त झोटा के समझ लेबो बुझ ले जबे केना नहीं बुझतौ कहबे कि नहीं कहबे ये काकी ये कुछ के माय के काकी कथी कुछो कहले कहले ये कुछो नहीं मालूम है त हम अहाँ सबके कथी कहू कहू ता ए तोरा नहीं हम मालूम जब तोहर दियोर हो एकेटा घर में रह छी आ तोरा मालूम नहीं हो हे भगवान अहाँ के केना समझावे माय के हम बुझ गेलियो ये ना ई मुंह नहीं खोलतो कथी कर यहाँ धोछिया के खून का कूट आ ये यहाँ दुनू पागल भगल छै केकरो घरे पीट के मारबी आइ मोर मोने के घोची आई तोरा तोरा मार खुनिया के घर में रख दी खुनिया के घर में रख दी खुनिया के घर में रख दी कह कह घोची आई कतौ कह कह हमर दियोर हमर अथी दियादनी नहीं मिललो तो कह दे छो घरे में फांसी लटका के मार देबे ये दीदी हम सच कहै छी हमरा नहीं मालूम है हमरा पहिने पता लगाबे दू ना तू पता पाछू से लगई है गे माय पहले कथी कर एकरा कूट दे हां अगर तू नहीं कहली नहीं तो जाके पुलिस के कह देबो गो पुलिस का नाम नहीं ले लो कहले पुलिस का नाम नहीं ले तो पुलिस के नाम नहीं लेबे तो छोड़ लेकिन एकरा पिटबै ने पिटबै नहीं तो दियोर के रखले छी दियोर के रखले छी कथी है मार ना मार घुसी आई के मार अपन दियोर के खतम तोड़ दियो घुसी आई ए ए काकी अरे काकी काकी ये हमर केना पागल भ गेल छै एकर दियोर हमर दियोर के हमर दियादनी के किडनैप करा देलकै तऽ ओकरा हम छोड़ देबै उ नहि कहै हेता ये अहाँके के कहलक एहन बात रे ओते तेजी में जे बोलै छै हैं उ गुंडा फोन कयने छलै हमरा जे किडनैप अपहरण कऽ लेने छी ओ गुंडा तोरा कहलको से बम बम भैया के नाम ये नाम नहि कहलकै तऽ कथी दुश्मनी छलै बम बम के साथे प्यार करै छलै बम बम के साथे आ किडनैप प्यार चुप न हे कथी प्यार से करै छ जय सब जा नहीं यही जैसे ए हम नहीं जबे ऐसे अहाँ दुनू निकलो कथी हमरा ये निकला के एकरा मारे लग अहाँ दुनू अथी केने छियै हाँ तो ओकर दियर ये न कर हेर मारते न तो ओकरा आरती उतारते आय उ नाम कह देने त हम ये एकरा खून दे देब कथी मन बुझाय अहाँके आय ई मोने घोटियो ही के अब देख सानी से ओकरा छोड़ देबै ए भौजी जाओ अहाँ घर जाओ बहुते अहाँ हल्ला कऽ लेली हल्ला कर लेली हमर दियर नहीं भेटतै त ओकर गर्दन उड़ा देबै हल्ला के बात करै छै चल के चल माय घर फुटा हमरा कतौ के नहीं छोड़लक सबसे मारी पीट अभी हवा हमरा घर पैस के आए भौजी बम भैया सही में एकरा से अपहरण केने है ये बउआ हमरा नहीं मालूम देखियो ने उ दुनू कहलिया आ पुछबो नहीं केलकै कथी भेलै नहीं भेलिया धाय धाय के मारे लगलिया एना कहू केलकै आदमी सब आइ ए भौजी हाँ, फ्रूटी बौआ। भौजी प्यार वाला बात कहै छलियै कथी ई बात ये बउआ बात ई है कि हमर देवर आ बिजली एक दूसरे से प्यार करी है तो उहे दुनू कोई हमरा देवर के फंसाबे चाहिए ये ना हमर देवर छली आइ ए बम बम बिजली प्यार करै छलियै एक हाँ दूसरा ये में बउआ ये बात है अहाँ ओइ सबके टेंशन नहीं लू जब तक कोनो प्रूफ ना है वो कुछो नहीं कर सकी बुझलियै अहाँ ओइ सबके टेंशन नहीं लू लू अभी हम जाइ छी की जानू बुआ फुटा हमरा कतौ होके नहीं छोड़लक खाय ला लाउ तऽ भौजी कनिका अरे कोर फुट्टा चल अयलही तोरा चलते हम मारि खेलिया गाड़ी सुन लिया कथी कहने छी रे एना कला बजै छी भौजी कथी भेल अचानक बरसि गेलै हमरा पर कोनो गलती हो गेलै हमरा से जे गलती अरे कोर फुट्टा उठ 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 अरे बजर खसौ ना तू केकरा किडनैप कर रहने छी रे किडनैप कहाँ केकरो हम किडनैप कर ली के कहलक झूठ फूस के बात हम रहलियै गाछी में बैठल किडनैप केकरा कर लेबै हम हे झूठ नहीं बाजे से कह जाइ छो हां सच सच बोलता कथी भेल अहाँके कोई घरे कतू कहलक की आय कहबे कल किया कि घरे आके हमरा मरल के पिटल के गाड़ी बात कर के तोरा चलते सब कुछ होई है हे बेसी दिमाग खराब न करू हमरा के अहाँके कथी कहलक से कहू ना हमरा आय अरे कोर फुट्टा दोसर के आती आय फ्रूटी आयल छलिया गाम वाली काकी आयल छलिया एकरा बेटी के फ्रूटी दे के तू छी किडनैप करे ने आय हम कहला किडनैप करबै आ घरे आके कथी कहलक अहाँके घरे आके कथी कलके या मरल के या गाड़ी पर हल्का उल्हान देल के या आ कता दुनू के रखने छी से सच सच बोलता अहाँके 20 बेर छी कहले कि हम न छी किडनैप कले तैयो कहला हमरा प्रेशर दै छी अहाँ आ अपने मन से आके घरे बात कर देती जाइ छी अभी हम देखे अहाँके हम साँच कहै छी भौजी पोठिया से बिजली से हमरा कोई मतलब ना हम ओकर चिंतो लेना छी छोड़ देले तू नहीं छी करे ने तो तोहर नाम केना फंसाबी उ सब जाइ छी ना देखे हम अपने मन से नाम फंसा देती जरे कर फुटा तोरा कुछ जातो नहीं तब बुझेतो केहन जमाना आ गेलै फालतू के नाम लगा लगा के आदमी के बदनाम करे पर लाग गेलै भाई सब केना होतै हमर बेटी केहन दुधार में कोर चढ़बा हमरा बेटी के किडनैप कऽ लेलक गे माय गे माय गेल छलै साथी से बोलू भेटै जाइ छी साथी से आ केना कऽ अपहरण कऽ लेलकै आब की होतै की नहि हे भगवान रक्षा करे तोरा बेटी के रे चढ़बा तू कथी कराई लगा तू कथी करे तू हमरा घरे कथी करे गेल रहली के कथी करे गेल रहली हमरा घरे आय काय हमर बेटी हमर बेटी या हमर मेहमान काहे से कह बम बम सबसे पहले हमरा ई कह तू जे हमरा भौजी के मारली है पिटली है तारा बाप के घर जे हमरा घरे जाके तू उपद्र मचाबै छी हमरा भौजी के मारबी तू आय मारबे करबौ कि सीधे चीर देबौ कह कह हमर हाथ बेटी ना लगो हमरा कह बुझ रखियो तोहर बेटी कहाँ गेलू ना गेलू से हमरा कोई मतलब ना बुझली ओकरा से हमरा कोई मतलब हमरा घरे कला गेल रहले आय उल्टे चोर या सीना जोरी रे चाहबा हमरा बेटी के तू अपहरण कर लेने छे हमरा मेहमान के तू अपहरण कर लेने छे आ उल्टे झगड़ा करैले ग कह कह हमर बेटी जमाई से कह बात ना बात हमरा ला के तोरा कहल को तोरा बेटी के हम छी किडनैप कैले के के कहते रे चढ़बा हमरा नहीं मालूम तू बिजली से जब पढ़े में करे छी छाती फटे हो छाती दोसर से बियाह होय है त हमरा खरा छाती फाटल तोहर बेटी हो तोरा जहाँ मन हो ना तहाँ बियाह करा लिए हम तो इतना कहलियो कि दोसर के घरे जाके इल्जाम न लगबी आ आइ के बाद जाइले पुलिस केस करके भीतरी न ठोकवा देलियो त नाम न बम बम अइहे ना तैया के तैया उल्टे कही चढ़बा बोलू पुलिस केस तो हमरा बेटी के किडनैप भौजी हाँ कतऽ से तैयारी भऽ के जाइ छी? नहि कतौ। नहि कतौ को जेबो करै छी, कहै छी नहि कतौ जाइ छी। कहू ने हमरा, हमहूँ जरे जरे जाइ छी, सामान सब लाओ जाइत होबै तऽ। ए पैच, अहूँ पागले छी। आँ ये बियाह शादी होतै तऽ पुलिस के फोन आके कोन फायदा? साल तऽ झूठे के ढोआ ठकत। अहाँके डर होय कि बम बम हंगामा कर देते और पहिने तऽ पुलिस के जाइ छी खबर करे के लागे। ये ओहि के लागी नहि जाइ छियै थाना हम बम बम दुआरे। ने लड़का है ने लड़की, तऽ बियाह केकरा से हेतै? घरे से आँय? आँय भौजी, भैया नहि है, कहै छी भाभी नहि, कथी भेलै से एकरा सबके? ये कथी कहै छी? ई बम बम कोइ फुट्टा है लकवा वाला टाकी वाला, ई लड़का लड़की के किडनैप करा देलकै, तऽ हम कथी करू? नहीं भौजी, बड़का जुलुम भऽ गेलै नि, भाभियो के किडनैप करा देलकै नि, भैयो के किडनैप करा देलकै। ई सार तऽ एक तीर दू निशाना मारलकै या। एहे दुआरे हम कहैत रहै छली तऽ कथी कहैत रहै छलै, हमर दोस्त भैया है नहि कथू करतै। देखलियै केहन का राजनीति रचलकै कोइ फुट्टा। अरे भौजी, हम कहियो नहीं सोचने छलियै कि बम बम भैया एते हद तक गिर पड़तै, बुझलियै? अच्छा ठीक है भौजी, पहिने जाउ अहाँ पुलिस स्टेशन में रिपोर्ट लिखाउ, जे जेना होतै तकर देखल जेतै। अहाँ नहि जायब कतौ, अहाँ घरे में रहब, हम एबै तऽ जायब। ओते भौजी जल्दी आब, हमहूँ एनी पत्ता ताले करै छी। हँ होतै लू। ए, चुप। साला तू सब तभी से बट काय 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 हमरा परेशान केने छे। तोरा सबके उतना जरूरत रहितो तो तोर फैमिली अभी पैसा लके आयल रहितो। तू सब बेसी नाटक नहीं कर, बुझली? ओते हल्ला कैले ने तो अभी कभी 6 के 6 गोली उतार देबो। कते टाइम लगा देलकै एकरा सब गार्जियन, अभी तक पैसा लके नहीं आले। ओहि जंगल में हम एकरा कते खन रखने रहबै? मूड खराब होती तो दुनू के गोली मारि देबी, हम चलि जेबै। ना बांध देने छै रस्सी के। निकल, जल्दी निकल एतऽ से। थापू तू तू केना के एतऽ चलि एलही? दीदी ई बात सब छोड़, एतऽ से जल्दी निकल। के दैया, के दैया, ये बेटी के केना होतै बिजली के? गे my, कथी करबी? बंगा पोता गुंडा और कतऽ से किडनैप कर लेलकै हमर पोठिया दियो। और केना हेतै नहि हेतै के दैया, भूखले हेतै कि के नहि हेतै, हमरा तऽ कुछो नहि पुराइ। आइ गे बेटी, के पुलिस बा खोज देतै? गे my, पुलिसवा खोज नहीं देतो, जेबही नहीं तो वो पैसा लेतो। हमर विचार कथी, एहनो तो गुंडा कहलको ने से पुलिस के नहीं कहे ने तो जान से मारि देबो दुनू के, ताहि दुआरे पैसे दऽ दही। गे बेटी, गे पुलिस ला जेबै तऽ कानून अनुसार खोज देतै नहि, आ पैसो बचि जेतै। गे my, तू तऽ बाते ने बुझै छी गै, गुंडा सब बड़ कसाई होइ है। पैसे जेतै तऽ कथी हेतै, दुनू कोई के जान तऽ बचि जेतौ ने। ठीके बात कहै छी गे बेटी, जाइ छी खेत के बनकी लगा कऽ आ पैसा उठा कऽ ओहि गुंडा के दऽ देबै, अपना बेटी के छोड़ा लेबै। गे my, इएह सही आइडिया हो। कथी कर, तू पैसा के व्यवस्था कर आ हमहूँ जाइ छियै, हम अपन घरवाला लग फोन करबै, ओकरो कहबै कनि मनि पैसा पठा देले, आ कनि मनि गाँवमे जाइ छियै केकरो लग ताकि लेबै। एना कथी कहतै लोक, कमा कऽ दै छलै तऽ दियोर बड़ मीठ छलै, आइ दियोरके कुछो भऽ गेलै तऽ देखी भौजाइ भौजाइए भेलै, साथ छोड़ि देलकै, से कहतै। सही बात कहै छी गे बेटी, चल जल्दी। हाँ चल ना। किया ना कहूँ पाइ लगा के चला लेब। हाँ यहाँ हबो बैठल, लू ना दै छी फोन, अपने हाथ समझा दियौ। लू ना तक छी पकड़ के। हाँ प्रणाम भैया। ओ भैया, तुहू जे एना बजी छ हमरा पर, एके बेर हम एते नीच आदमी छी जे हम लोग के किडनैप कर लेबी हो? आँय प्यार करै छी तऽ एहिके मतलब की हम खूनिया छी, डाकू छी जे केकरो खून कर देबी आ किडनैप कर लेबी? ई सब झूठ बात है भैया, बुझला? हमरा पर आरोप लगा रहल हब। हाँ हो उहे मर्दनमी मौगी की के। हाँ भैया। हाँ हाँ, सब टा अही कारण सो है। लोग के एते हिम्मत भ जती कि अगना पैस के ककरो मारते पीटे दे गरियते। अही चलते ने पूरा गांव ने हम बदनाम छी, बुझलियै? आइए तो हम न गेल रहिए, हम हम त गेल नहि रहिए गेल ओकरा रहियै। घरे, ओकरा बेइज्जती क के कहलिए हमरा भौजी के जे कतू कहबे ना भौजी त ठीक न तू से बिच्चे बिच्चे उदार देबू दुनू के। जहन कर कर छी हम नहीं कहत लोग सब आय। ओ भैया हम कहै छियौ भौजी के बात तू न पतिया, हम कतू भौजी के बात। कोनो गलती न छी कैले। अच्छा ठीक है, जब तू न विश्वास करी छा न त कथी कहियो तोरा, लेकिन आइ के बाद एते भरोसा करा कि हमरा वजह से भौजी के कोई हाथो न लगा सकिय, छू न सकिय। अच्छा ला न बतिया न भौजी से। राख दिए ना, यही राख दियो तो फोन। ये बौआ हम कथी कहै छी? कथी? अभी बात ताजा है, केओ पकड़ेने है ने तो अहीं के नाम लागत, आ छानबीन कहत त उ मोगी जनबे कर छी केहन है, आ कहू हमार डरे अहीं के ने फंसा देत, तला कथी कहै छी इंडिया चल जाओ ना कुछ दिन के लागी। जब हम कथू कैली ना छी त हम कला भाग जाओ इंडिया, कथी कथी सारिया कथू कैले त भाग गेली घर छोड़ के। आइए यहाँ पागल छे भगल आय, कानून ने उल्टा बात बुझी, सच के झूठ आ झूठ के सच बनबी, बुझलिए? पैसा पर बिकाई ही कानून। चार से ने बाहर चल जाओ वहाँ। ठीके बात कहै छी भौजी, अहूँ कहाँ जाओ लफड़ा सब में पड़े। हम हमर बैग तैग सब रेडी कऽ दू। हाँ। आ कनिका खाय पियला नाश्ता धऽ देब कथू। हाँ। हम बाहरे चलि जाइ छी। चल जाबे ना? हाँ। अच्छा ठीक है, हम उपाय सब कऽ देब। कभी? अभी। यही बौआ हम कथी कहै छी सुनू ना, कपड़ा लत्ता छोड़ दियौ, हम पैसा दै छी हमरे कीन लेब कपड़ा लत्ता। एना लोग सब कथी कहते देखै छी भगै है। आ एगो बात आरो, ताले तक लोग बात ठंडते नहीं ताल तक ली नहीं आबि घुर के, बुझलियै? लुठी के कनिका नाश्ता लाउ त। अच्छा हम लऽ कऽ अबै छी। बड़ दिमाग है हमरा भौजी के, देखियौ तऽ केना केना सोचि लै छै। बोलू बैग लेके जायब तऽ लोग कहती बाहर जा रहल है, खालिए हाथे जाओ। कैला मिस कॉल मारने छलै ये कि माय दऽ नहि देलकै पाइ? नहि पाइ देतै तऽ ओ हमरा कहतै, कैला कहलकै खेत बेच कऽ देबै। फोन करऽ दे। ए, फोन केला नहि उठाबै छलियै? हम फोन केना उठाउ, हमरा जर में आदमी छलै, हम अहाँ से बात करती तू बुझि नहि लेतै। कथी भेल? पैसा देलक? काम भेल? नहीं, पूरा कामे बिगड़ गेलै। अहाँके देवर आ ओ दियादनी दुनू हाथ से निकलि गेलै। गे माय गे माय, केना हाथ से निकलि गेलै? ताहिमे कहै छलै हम बड़का डाकू छी, बड़का गुंडा छी, आ एगो छोट मोट काम नहि भेल करल। थू। यौ अहाँके हम की कहू, के पीछा से हमरा लाठी मारि के भगली ने, से अभी तक हमरा पता नहीं चलली है। वही के खोजबीन में छी अभी, बुझलियै? ताहिमे कहै छलै बड़ी सेपरेट जगह में रखने छियै, खूब जंगल में रखने छियै, ओहि जंगल में के जेतै आँय? अहाँ सिवा। इहे तो समझ में नहीं आ रहल छै से बीच जंगल में आदमी केना पहुंचली है। अहाँ गुंडा नहीं रहती ने वएह ठीक रहत, कतौ जाके मंदिर में बाबाजी बनि के रहती। अब ये गुंडा बनेला बड़का मवाली छै, पूरा ख्याल ढाल पर पानी फेर देलकै। एकर मतारि पैसा देते तऽ आधा अहाँके देती, आधा हम रखतियै। ओते मेहनत कऽ के भेलै हमरा कुछो, पूरा पानी फेर देलकै, हमरा कुछो नहि फुराय। कतऽ गेलै दुनू नहि गेलै। अगर ओ हमर नाम जे कहलकै ना, एकरा आरके कहि देलियै हमर नाम? नहीं नहीं नहीं, अहाँ दे हम कुछो नहीं कहले छी, ओहि बात के अहाँ चिंता नहीं लो। ए से है ने तऽ कहने रहती ने, अहीं के बंदूक अहीं के दिमाग में मारि देती। इएह जा ठरे ठरे मोगैत चलि आबैत, बुझलियै? अहूँ सब बड़का गुंडनिया खुद हम छियै। अहाँ ओहि बात के टेंशन नहीं लो, बुझलियै? हम ओकरा से पैसा केहनो कह के कोनो उपाय निकालि के मगर हम ओकरा से पैसा लेबै आ तब दुनू कोई आधा आधा करब। आधा आधा करब? जब आदमी सौंप देली तकरा अहाँ रखी नहीं सकलियै, आ ओकर मतारि से अहाँ पैसा हमरा देबै। जाउ जैसा आब अहाँके हाथ में हम उ काम देब, आब खुद राजनीति हम रचबै आ दुनू कोई के किडनैप हम करबै। बिजली के बेटी, खमा खमा गंगा तो चलेगा बेटी के। के बेटी के कतऽ चल गेल चलेगा? गे माय, हमरा अपहरण कऽ कऽ सुनसान जंगल में रखने रो बान्हि कऽ। के बेटी के बेटी के के छले नहीं चिन्ह? हाँ गे दीदी, मुंह तू बांधने छले गुंडा त केना चिन्हतै? गे माय, सही टाइम पर ठसकी आबि कऽ हमर जान बचा लेलको, न तऽ आइ तोहर बिजली बेटी हाथ से बेहाथ हो जेतै। गे माय। चुप, हमरा होते हुए तोरा देह में कोई नहीं भीड़ सके, बुझली ना? तू केना के चलि एली गे बाबा, केना के भेंट भऽ गेलियै तू? गई फुआ, हम तो बिजलिए दीदी के बियाह में अबै छलै, बुझलिए? आ तब जंगल में अबै छलै तो ओकरा देखलिए, तो हमरा कनी कनी शंखा मार, तब हम देखलिए पूरा, तब बिजली दीदी के बचा के लोले, बुझली ना? तब कही कि भगवान बचावे वाला रहे है त इंसान कुछ नहीं बिगाड़ सकैया। के बेटी के देखे छी उ गुंडा जे मंगने छल ढौआ त जमीन के पेपर लऽ के जाय छली उ मुंसा लगिन। आई के बेटी के मेहमानो के छल रखने गाय। ओ my, दुनू कोई के बांध के रखना रे सुनसान जंगल में। कहूँ मेहमान कहूँ तो वो अपन घर गेले, हम अपन घर एलिए गे my. दैया के दैया खैने छै कि नहीं? पानि पिए ला देबे नहीं करे छले, खाए ला कहाँ से देते? एगो बात कह त बेटी, ए बेटी गई गई बम बम त नहीं छालू की? गे my, हम झूठ फूस केना कहियो, हम ओकरा नहीं चिन्हलियो, उ मुंह में करिया कपड़ा बांधना चलेगा। उहे माँ सरुआ होतै करैने पछाड़ी से छुपल हौ आ गुंडा लगैने हौ। ए बेटी गोर हाथ धो आ चल खो, पहिले खो, बाद में बात कर। या भैया कथी भेला? हैं? तू ऐजा? अरे आई हा तोरा के भौजी के किडनैप भऽ गेल, अपहरण भऽ गेल, कतऽ सब केना? सही बात है? सही बात रे, किडनैप तो भऽ गेल छलिए, लेकिन एक कोई आके हमरा आ तोर भाभी के बचा देलकू। आ भैया के छल किडनैप केने? बम बम भैया त नहीं केने छल उ काम? हाँ रे, उहे सार चली किडनैप करेने, आ ओकरा छोड़ के हमरा के किडनैप करती से कहता? आय उस सार के तो हम छोड़बे नहीं, वो अभी हमर मेन दुश्मन भ गेल है। हो भैया तू बम बम के चिन्ह लग पहिने, आय ओहन मौका के देख के फायदा बहुते गोरा उठावा चाहत रहे, बुझल? आ बम बम भैया ओहन लुच्चा लफुआ आदमी नहीं, किडनैपर नहीं है। नहीं रे, हमरा ओकरा पर विश्वास नहीं होई। आ उ कथी चाहिए कि बिजली के आ बोटिया के बियाह नहीं होई के चाहिए, बुझलिए? अच्छा ठीक है भैया, जब एहन बात तू कहे छ ना तो भौजी पुलिस कंप्लेन करे के लागी गेल है, यदि ई कांड करबे नहीं होते तो पुलिस जरूर पता लगा लेती, बुझल? ए भाई, भौजी गेलु न थाना में कंप्लेन करबा के लागी। हाँ भैया गेल है। आ एगो बात कथी कही भाई, सही समय पर आइ बच्चा नहीं पुगतू ने तो हमरा आ तोर भौजी के आइ मारि दितू, गोली मारि दितू। आइ रे एगो बात कह तो, भौजी के जे कहै छलै पैसा पुंगबऽ के लागी तो भौजी कैला नहीं पैसा पुंगबी छलै? ओ भैया हमरा कुछो नहीं मालूम है के बारे में, हमरा भौजी कोनो बात शेयर करते तब ना हम बुझती है कि एना ना दिन राति घर में एना ना घटना घटल है। हम तो कहै छली भैया कतौ बाहर गेल है कोनो काम से। तोरो नहीं बात कहने नहीं भौजी? नहीं। मतलब तोरो से छुपा के रखने हाँ, हो? छुपा के रखने छल। अच्छा ठीक है भाई, ई बात सब बाद में कर, लेकिन पहले हमरा बहुते टाइम के भूख लागल, खाना खाए लागी दे बद मारने उ भाई रे हमरा। अच्छा ठीक है भैया, चलो त तेलो पका देब, चलो ना कनी। आगे दीदी तोरा से एगो बात पूछियो? हाँ बहिन पूछ ना। सही सही जवाब दिए। पूछ तो सही, सही जवाब हम देबो, आइ तक तोरा गलत जवाब हम देलियो? हमरा दीदी एगो चीज समझ में नहीं आबि रहल छौ, तू तो प्यार बम बम से करे छलिए आ शादी केकरो और से, एना कैला? तू नहीं बुझै छी ठसकी, जे चीज नसीब में नहीं रहे है ना वो आबो के वापस भ जाए, से भेलै हमरा साथ। आगे दीदी तो तू हमरा कभी तब ने हमरा था चलते कि कैला कोन मजबूरी छलो नहीं छलो, कैला छोड़ली नहीं छोड़ली, कभी तब ने जानबै? छोड़ न ठसकी, कैला बीतल जखम का ताजा करऽ चाहै छै? नहीं गे दीदी तू हमरा कहबे कर तब ने कोनो बात रहते तो फुआ के हम मनेबै। कथी कहियो ठसकी, हमर महतारी अपन इज्जत प्रतिष्ठा के लागी, मान मर्यादा के लागी, अपन खुशी के लागी, अपन स्वार्थ के लागी आन्हर भऽ गेल है। हमर खुशी नहीं देखऽ चाहे है, हमर बेटी कतऽ खुश रहत कतऽ दुखी में रहत से चीज नहीं बुझे है माय। गे दीदी अगर एहन बात है ना तो फुआ के हम मनेबे, जाइ छी अभिते मनबे ला, बुझली ना? तू बैठ हम जाइ छियो। नहीं जाय पड़ते तोरा, बुझली कि नहीं? भैंस के अगाड़ी बीन बजा के कोनो फायदा नहीं है, नहीं बुझतो तोहर बात, उ आन्हर भ गेल अपन स्वार्थ में। हमरा टेंशन से तऽ कपार फाटल छै गे माय, गे माय कथी सोचने छलियै से कते बढ़िया दुनू कोई के किडनैप कऽ लेबै, उ पैसा देतै कतौ बाजार में जाकऽ जमीन लऽ लेब चाहे घर कीन लेब। पूरा कैल धैल पर पानी फिर गेलै हमरा तो। अरे बाप रे बा, दर्शक बिन नीक लागल ने वीडियो? नीक लागल तो सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो आ कमेंटो कर दियो। धन्यवाद।